सब गोटाके नमस्कार, प्रणाम। जेनाकि पिछला 6-7 दिनसँ जे पहिने हमसब बतेने रहौं अहाँके आ झंझारपुरके की हेतै, तऽ बहुत सारा एपिसोड हमसब चलेलहुँ, लेकिन फाइनल भऽ गेलै जे अहाँ सबके ऑलरेडी लिंकमे काल्हिओ खुना हिनकर जे छै से अहाँके राज्य टोल प्लाजासँ लए कऽ जे छै से लोहना तक हमसब कवर केने रहौं। हुनकर बाइट लेने रहियै विधायक जीके, जे भूतपूर्व विधायक रहथिन, अखन जे छै से हिनका VIP से टिकट भेटलै हँ गुलाब यादव वर्सेस अहाँके जे छै से रामप्रीत मंडल। तऽ ई जे एपिसोड यऽ, हमसब रामप्रीत मंडलके देखलियै हँ कि नहि देखलियै हँ, तऽ एहिपर हमरा सबके जनता जनार्दन बात करै छथि, जानै छियनि। सर, कतऽसँ छियै अहाँ? लखनऊ पश्चिमी भेलै गाँव। पश्चिमी भेलै। तऽ आर पी मंडल, रामप्रीत मंडल, एनडीए के उम्मीदवार के आइ तक देखलियै हँ? सच पूछी तऽ आइ तक नहि देखलियै। वएह हमर सबके एपिसोडे चलै छै। चुनावोमे नहि देखलियै, चुनावके बादो नहि देखलियै। जखन काल्हि खना हमरे सहयोगी अहाँके पुछलखिन हँ, 5-7 दिन पहिने हमहूँ पूछने रहियनि जे अहाँ 5 सालमे की केलियै, तऽ कहै छथिन तोरा पर केसे कऽ देबो। ओ तऽ दू हँ मीडिये पर केस कऽ देबो। ओ हमर वीडियो अहाँके वायरल भेल छै, जहिया अहाँके मधुबनीमे मीटिंग रहै जिला। अखन काल्हि खना कहलखिन हँ कि हम जाइ छी जनतासँ भेँट करै लए आ जनता जाइ छै महींस चरबै लए, तऽ हमर की गलती? तऽ ई जे बयान देलखिन हँ मीडियामे जे हम जाइ छी जनतासँ भेँट कऽ, जनता जाइ छै महींस चरबै लए, तऽ एहिपर अहाँ की कथन यऽ? ओ तऽ 7 तारीखके फैसला भऽ जेतै पर जे भैंस चरबै छै कि गाय चरबै छै। जनताके कहलखिन हँ जे हम जाइ छी दरवाजा पर, जनता जाइ छै। अहाँके सोचि लेतै ने 7 तारीखके जे भैंस चरबै छै कि ऑफिस चलबै छै। ओ तऽ 7 तारीखके निर्णय भऽ जेतै जे भैंस चरबै छै कि गाँवमे रहै छै। की अहाँके मूवमेंट लगैया एनडीए मे सबसँ हॉट सीट एगो हमसब अखन तक पूर्णिया कहैत रहियै, पूर्णियाके बाद यदि जे हमरा सबके काल्हिसँ हमसब रिपोर्टिंग कऽ रहल छी, हिनकर कवर कऽ रहल छी, तऽ हमरा सबके लगैया जे नहि, झंझारपुरके सीट मिथिलाञ्चलके, समस्तीपुर हम कवर केलहुँ हँ, बेगूसराय केलहुँ हँ, पूर्णिया केलहुँ हँ, गोपालजी ठाकुरके एरिया केलहुँ हँ, अशोक यादवके, लेकिन झंझारपुरके एगो मिथिलाञ्चलके एहन सीट छै जे प्रतिष्ठाके लड़ाइ छै वर्सेस। लेकिन जते हमरा सबके 15-20 गो हमसब आर पी मंडल पर कवर केने हेबै, लेकिन लोक सांसद नहि देखलकै हँ। हुनका एगेंस्टमे महागठबंधन अहाँके VIP party अहाँके गुलाब यादव जीके देलकै हँ, तऽ एहिपर अहाँके की कथन यऽ? ओ बहुत बढ़िआँ भेलै हँ। आ झंझारपुरके सीट जे छै से अहाँके विधानसभा होइ चाहे लोकसभा होइ, ओ पूरा बिहारके नजर पर रहै छै। ताहि दुआरे तऽ डिलेयो भेलै हँ। किया तऽ एहिठुमासँ झंझारपुर विधानसभासँ 3-3 बेर मुख्यमंत्री बनलै हँ, ताहि लए कऽ झंझारपुर लोकसभा जे छै विधानसभा से पूरा बिहारके जनताके नजर पर छै। आ एहिठुमा जे छै से आर पी मंडलके जे अहाँके 5 सालक कार्यक्रम रहलै हँ आ इंटरव्यू रहलै हँ जनतासँ, आम जनतासँ पूछि लियौ जे सहियोमे चुनावोमे नहि देखलकै। ओ तऽ अहाँके मोदी साहेबके नामपर वोट लऽ लेलखिन आ मोदी साहेबके नामपर वोट भेलै, बुझल अपन कमाइमे लागी, जनता कुछो हइ। आ भाषा सेहो बजै छथिन जे भैंस चरबै लए चलि जाइ छै। वएह ने काल्हि जे बयान देलखिन हँ, हम तऽ जनतासँ जाइ छी भेँट करै लए। जनता भैंस नहि चरेतै, गाय नहि चरेतै तऽ ओ आर पी मंडल पेट भरि देतै आबिके, खेत नहि जोतै तऽ काम तऽ किसान छै। हुनकर गाँवके 1.5 किलोमीटरके हमरा सबके इंटरव्यू यऽ, तऽ 1.5 किलोमीटर वाला आदमी आइ तक नहि देखलकै हँ, तऽ बाँकी सांसदे क्षेत्रके तऽ छोड़ि दियौ। एहिमे की कथन यऽ? उम्मीदवार बहुत कैंडिडेट गलत छै एहिबेर? एकदम गलत छै। ओ सबसँ भारी गलती केलखिन जे चेहरा नहि बदललखिन, वही आदमीके बैठा देलखिन, ओहिसँ बहुत बड़ा माइनसमे जा रहल छै। पूरा आम जनता ई बात बुझै छै जे चेहरा जे आदमीके नहि देखलियै, काम केनाइ तऽ अलग बात छै, कमसँ कम तऽ गाँवमे मिलबो करियौ आम जनतासँ, सेहो वञ्चित कऽ देने छै आम जनताके। ताहि दुआरे मूवमेंट ज्यादा खराब छै जे वोट नहि दैके अछि। किछु कहबै सर? जी, ई जे कहलखिन हँ, जेनाकि काल्हि हमरा सबके जे आयल हँ बाइट और ऑलरेडी न्यूज चलि रहल छै, कहबे केलहुँ 5 दिन 6 दिन पहिने हुनकर सबके जिलामे भेल रहै, तऽ हमरा सब मीडियाकर्मी पर आरोप लगेलखिन सब पर केस कऽ देबो, लेकिन काल्हि जे बयान देलखिन जनतासँ हम भेंट कऽ जनता जाइ छै महींस चरबै लए, एहि बयान पर अहाँ की कहब? जादव तऽ भैंसे चरौतै सर ने, आँय मुसहर जे छै से मुँहसे मारतै, एहन एहन बात कहियौ, ई तऽ अफवाह उड़बै छथिन। ओ लोकके घृणा छै कि नहि, आइ तक कोइ चिन्है नहि छनि हुनका। ओहि विधानसभा जे विधानसभामे हिनकर घर छनि ओहिठुमका लोकके पुछियौ तऽ हमसब कहै छी, हमर खुद इंटरव्यू यऽ, 1.5 किलोमीटरके रेडियसमे लोक हुनका नहि देखलकै। एकदम हमसब तऽ चेहरो नहि देखलियै आइ तक। अहाँ पूरा लोकसभा क्षेत्र जे छै झंझारपुर, अहाँ कोने कोने जाकऽ अहाँ पता लगा लियौ तऽ कोइ कहै छै हम चिन्हबे नहि करै छियै, आ वोट नहि रहै तऽ कात रहै। तऽ वएह हम जेनाकि हिनको कहलियनि जे पूर्णियाके बाद यदि हमरा सबके लोकेशन रहैया, हमरा सबके यदि हॉट सीट छै तऽ झंझारपुर सीट छै, तऽ एहिपर अहाँ की लगैया? महागठबंधन वर्सेस अहाँके मतलब कि रामप्रीत मंडल वन वे छै? देखियौ, महागठबंधनके भी कोइ रोकि नहि सकै छै, कोनोटा ताकत जे छै से झंझारपुरमे रोकैवला नहि छै, बुझलियै ने। ई जे सबसँ घृणा ओहि कैंडिडेटसँ छै लोकके कि ओ चेहरा नहि देखल, दर्शन नहि देखल, चेहरा देखै नहि देलकै। वएह हमसब बहुत सारा स्वैपिंग छै। अशोक यादवके अखनो हमसब कवर कऽ के एलहुँ हँ, आइ आबि रहल छी। अशोक यादवके एरियासँ कवर कऽ के एलहुँ हँ अहाँके सप्ताहसँ, 0 माइलसँ, लेकिन एंटी कम्बेंसी छै। लेकिन झंझारपुरके जाहि गाँवमे चलि जाउ, जाहि पंचायत मुखिया प्रतिनिधिसँ बात कऽ लू या वार्ड सदस्यके एरियामे चलि जाउ या महिलासँ बात कऽ लू, आइ तक लोक हुनकर 5 सालमे नहि देखलकै। जखन हुनकासँ पुछलियनि जे सर अहाँ 5 सालमे की केलियै हँ, तऽ कहलखिन हम अहाँके नेशनल हाईवे गोरखपुरसँ दरभंगा के। आब बताउ, नेशनल हाईवे के सब रामपट्टीके जनताके, झंझारपुर जनता से की बुझा पड़ै? कोनो नहि, कोनो मतलब नहि। आ कहलखिन हमरा 2 साल कोरोना खा लेलक। नहि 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 नहि, गलत बात छै। तऽ अहाँके की लगैया, गुलाब यादव वर्सेस आर पी मंडल कतेक गैप रहतै? बहुत बहुत गैप रहतै, बहुत गैप रहतै, लेकिन जी सर। सुनियौ, हँ। ई गुणाकरपुर घर भेलै हिनकर। 19 वाला चुनावमे 1200, 1250 पोलमे 1050 आर पी मंडलके मिलल छै। आ ओहि गाँवमे हिनकासँ जे पुछियौ जे आर पी मंडल कहियो खोजो करै लेलै? पूछै छियनि, पूछै छियनि। 1200मे 1050 पोल भेल छै एहिठमा। अच्छा, पोल वाइज छोड़ि दियौ। नहि नहि, भेल छै। लोक तऽ कुछ उम्मीदेसँ वोट देने रहै ने। हुनका जे वोट मिलल रहै से कुछ उम्मीद राखि कऽ वोट देने रहै कोइ, आ ताहि वोटके जे छै से समान होइके चाही, तऽ अनादर भऽ गेलै। पुछियौ ने हिनकासँ, लियौ इंटरव्यू। ठीक छै। की नाम भेलै सर? गजेंद्र सिंह। ई कहै छै जे बात सच छै? ई जे कहै छथि जे चेहरा नहि देखलखिन। जी, हमरो सवाल इएह छै कि अहाँ अशोक यादव या आर पी मंडल या गोपाल जी ठाकुर के देखलियै कि नहि देखलियै? हमरो एपिसोड इएह पर छै। नहि, ई बात बिल्कुल 100% सही छै जे हम अपनो, अनका तऽ छोड़ू, हम अपनो हिनका अखन तक हम चिन्है नहि छियनि चेहरासँ। अहूँ नहि चिन्है छियै? हम बिल्कुल नहि चिन्है छियनि। नहि असेम्बलीमे कहियो देखलियनि हन बात उठबैत, असेम्बली इन पार्लियामेंट, आ नहि एहि क्षेत्रमे ओ कहियो अयला हन, आ नहि हमरासँ आई टू आई कॉन्टैक्ट भेल हन हुनकासँ। तऽ ताहि लऽ के ओहि तऽ ओ तऽ छोड़ू, दोसर बात हम अपना कैंडिडेट पर बात करब। हमर कैंडिडेट 100मे 100% सक्षम छथि जीतैके लेल। गुलाब यादव जी? जी बिल्कुल, गुलाब यादव जी ओ जितबे करता। आ जेना माहौल देख रहल छियै, ओहि माहौलसँ लगै अछि जे जीतैमे कोनो तरहक बाधा नहि आब हेतै। बताउ, अहाँ तऽ पढ़ल लिखल बुझा पड़ै छी। ई बताउ, काल्हि जे बयान देलखिन हँ जे हम जाइ छी वोट मंगल, जनता जाइ छै महींस चरबै, कते मतलब आज जे सांसद अहाँ मीडियामे कहि रहल छियै? नहि, बिल्कुल गलत बात छियै ई। लोकतंत्रमे ई भाषा बजनाइ बहुत बड़का गलत छियै। हमर जे कर्तव्य छी, जे हमर काम छी, जे धर्म छी, ओ हम करबे टा करब। ताहि लऽ के ई वक्तव्य देनाइ there is not okay. ठीक छै, सब किछु कहबै। ठीक छै, तऽ कहबे केलहुँ, हमर सबके यानी अहाँके एपिसोड नंबर 365 रहए। मधुबनी लोकसभाके बाद हमर सबके कवरेज झंझारपुर लोकसभामे आबि गेलहुँ हँ। ई एपिसोड नंबर 365 छी मन की बात मिथिला समाचार। जनता जनार्दनसँ हमसब पुछबे करै छियनि आ पुछिते रहबनि आ लगातार पुछैत रहबनि जाबे सातमा। अहूँ सबके वएह कहानी यऽ जे इलेक्शन कमीशनके रिक्वेस्ट पर, डी एम साहबके रिक्वेस्ट पर मधुबनी एहिबेर 70 पार वोट परसेंटेज हमरा सबके बढ़ेबाक छै। तऽ जे भी इलेक्शन कमीशनके गाइडलाइन छै, ओकरा फॉलो करियौ आओर 7 मईके झंझारपुर लोकसभा आओर 20 मईके मधुबनी लोकसभा पर अहाँ सब मतदान करियौ। सब गोटाके रिक्वेस्ट यऽ जे मधुबनी एहिबेर 70 पार करबाक छै, 70% वोट करबाक छै, कियाकि बिहार सबसँ सेकंड पोजिशन पर छै पिछड़ामे, 53% शेयरिंगमे। सब गोटाके रिक्वेस्ट एहि महापर्वमे जरूर समझ। लेकिन मन की बात मिथिला समाचारके एपिसोड नंबर 365 कहबे केलहुँ, हमरा सबके लोकेशन कहबे केलहुँ, जे छै से अहाँके झंझारपुर लोकसभाके यऽ। आओर लेकिन सवाल वएह छै, आर पी मंडलके देखलियै कि नहि देखलियै अहाँ? सवाल जीरो बट्टा सन्नाटा। अशोक यादव वाला हमसब कवरेज देखेबे केलहुँ हँ। फेर हमसब झंझारपुर संसदीय क्षेत्रसँ, लोकसभासँ हमरा सबके यानी रहत प्रतिद्वंदी छै आर पी मंडल वर्सेस गुलाब यादव जी। ओ तऽ अबै तारीख 7 मईके इलेक्शन छै आ 4 जूनके कवरेज हैत। कतेक वोट गैपिंग होइ छै, 3 लाख, 4 लाख, 5 लाख की कतेक गैपिंग होइ छै दुनू कम्पनीमे, ओ तऽ देखैवला छै। सब गोटाके धन्यवाद। अपन सहयोगी अंजलि झा संगे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखैत मिथिला समाचार। सब गोटाके प्रणाम। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद।